कोबी के तरकारी पाई पाई के मसाला कहबै पुतहु के बनाबे खूबे खेबै हम भैया। पत्ता कोबी के तरकारी कहबै पुतहु के बनाउ नीक जकाँ भूजि के। पनिया के जहाज से पलटनिया बनी अइहा पिया, पनिया के जहाज से पलटनिया बनी अइहा पिया, लेने अइहा लेने अइहा पिया झुमका बंगाल से, लेने अइहा हो पिया झुमका बंगाल कनिया झुमका कनिया से हो मरबै कनिया कनिया कहि रहल छियै आ एको बेर सुनबे नहि करैया, अपना मे लागल यऽ। पिया नथिया यै ई लिअ पत्ता कोबी, पत्ता कोबी राखि देलहुँ। कथी बनबै छियै? हाँ? बहिर बता कहाँ से हमरा बेटा के कपार में सटि गेल से नहीं कही। आय बहिर 20 बेर कहै छियै तब एक बेर जाके सुनै है। हे बुझा हमरा बुझाय है आलू उसनलकै हन, अकर तरकारी बनेतै। ई काबुली चना है, अकर तरकारी बनेतै। चना छै चना, ई चना, ई आलू उसैन लेलियै तरकारी बनेबै। चना और आलू के मसाला हैया भूज रहल छियै, देखै छथिन? मामा हे हमरा देखाय दे है, रतौनी नहीं भेल है जे यहाँ हमरा देखबै छी ना ना कऽ के। अच्छा बन बना बनाओ मरबै, एकरा से बात करब तऽ भाई हम अपने पागल भऽ जायब। कहलहुँ कनिया कनिया देखै छा देखै छा कहलहुँ कहलहुँ पानि लाउ एक लोटा, हम बैसै छी एतऽ। बाबूजी केहन बात करै छथिन? शादी के तखन के दिन भेलै हन? आँय, 2-4 महीना शादी के भेलै, शादी करके हिनकर बेटा तऽ चलि गेलै बाहर, तऽ कहाँ से दी हिनका पोता? मरबै ई देखक, मंगलियै पानि एक लोटा तऽ कहै कहाँ से दियै पोता। बुझाउ आँय यै पानि लाउ एक लोटा। तऽ वएह तऽ कहै छी, हिनकर बेटा रहतन तब ने होतै पोता। हर पोता हम मांगै छी? आँय पोता मांगै छी? अरे पानि मांगै छी एक लोटा। अहीर बहीर नहीं तऽ सब भाई हमरे वंश में छला बथेल। आँय अरे सुनै नहीं छियै? कहलहुँ पानि लाउ एक लोटा। हो सुनि गेलियै। लोटा लेथिन? हाँ। हमरा के कहत न वसान ने लोटा रखल नहीं छन। आँय अगर हमरा लै के रहितै ने तऽ हम अहाँ के कहबो नहि करितहुँ, कहबो नहि करितहुँ। आ बात करैया हमरा बुझा केहन बहिर बता भऽ गेल, फांस में फंसा देलक, पेड़ के राखि दैया। अरे ओ भैया तऽ देखै नहि छियै, आँखो से रतौनी भऽ गेल। कनिया रतका बचल उचल छै खाना? ओहो गाना हमरा तऽ आबै छै गाना। गाना मैं दुनिया मर- भुला दूंगी अपना से के लिए, मेरा से है अपना ससुर मेरा सपना, मैं इसको मिटा दूंगी अपना से के लिए। बुझहाक बुझहाक, बाप रे छमरे बदम गिरता के पर कहलिया कहलिया बाप रे बाप, जेना लागे हमरा सना कोई आदमीए नहीं है। आँय, एहि लऽ कऽ नाचऽ लए कहै छथिन, इहो लऽ के हमरा नाचल होइ है। बुझा बुझा सैया जी सैया जी सैया जी दिलवा मांगे ले गमछा बिछाई के। बुझा अहाँके गमछा बिछबै लए के कहैया एखन? आँय, अहाँके सैया एखन से गमछा बिछेबै? मार पाई एकरा से की बात करू, बाप रे बाप, अहिर बहिर बता सनकल कहाँ के नहीं तऽ। बता छी कि बहिर छी यहाँ? अरे साफे यहाँ बहिर छी। गे माय गय, कते कस के चिचियाय के बुढ़वा कहै है। है कोना हम बहिर धरि छियै, आना चिचियाय छथिन। अपना दिमाग उमाग छै कि नहि छै? कान नहि छै भगवान देखो। देने हैं? ई बात केना सुनि गेलै ई बात? नहि, अहाँ कहाँ बहिर छी? बहिर तऽ साला का हम छी, हम छी जे एते कुत्ता जकाँ चिचियाइ छी। बाप के यलहुआ, एकरा हम की कही? ई सबटा शादी घर जोड़ा राम जी के लखान, उहे हमरा फांस में फंसेलक बेटा के, उहे बियाह करबे लखान। ओकरा छोड़बै नहीं हम, आइ छोड़बै नहीं। की बुझैया ओ हमरा? आँय, अखन जाइ छियै, तकर बाद ओकरा हम बतबै छियै। हमर ससुर कुत्ता के मार गेलैए की बड़ पिता के गेलैए? भऽ सके हुनका बथानी में कहूँ कुत्ता ढुकि गेल होतै, ताहि दुआरे झटा लऽ कऽ गेलैए। हेलो, हसुआ लाल फरसा जी बजै छियै? हाँ, हम हसुआ लाल फरसा जी बोलै छी। आ शादी राम घरजोड़ा जी? हँ हँ हँ, हम शादी राम घरजोड़ा जी बजै छी। आ कहलहुँ जे की भेलै, हमरा बचबा खातिर एगो कहलहुँ जे लड़की, सुपात्र लड़की देखू। हँ, देखियौ, लड़की तऽ छै लेकिन लड़की नांगर छै। आहा, नंगरी से हम अपन बेटा के बियाह नहि करायब। यौ सरकार, केहन बात करै छियै? ऐं, बियाल महींस आ नांगर मौगी भागे वाला के मिलै छै, बुझलियै? हट बाप के अलुआ, नांगर लूल कना कोतर भाई बहिर बता सब जे बियाह करबै छै। ठीक छै फरसा जी, हम बाद में बात करै छी, राखू। बाद में बात करै छी? यौ शादी राम घर जोड़ा जी, यौ अहाँ तऽ हमरा गला काटि लेलहुँ अहाँ। आँय, यौ, हमरा बेटा के फांस में फंसा देलहुँ अहाँ। केहन बात बजै छी यौ? आइ अहाँ बेटा के बियाह करा देलियै, उल्टे कहै छियै फांस में फंसा देली। आइ कथी बियाह करा देलहुँ? बाप के एलुआ बियाह करा देलहुँ? आँय, आयौ, ओने बहिर बता से बियाह करबै यौ? देखियौ, साला के जकरा काने से नहि सुनते जे आदमी भाई, ओकरा बियाह कऽ के कोन फायदा? देखियौ चुना लाल बाबू, नीक आदमी के तऽ कोई बियाह करा दै छै, लेकिन लूल नांगर बहिर बताह, बुझलियै, ओकरा हम बियाह कराबै छियै। तें ने हमर नाम पड़ल छै शादी घर जोड़ा राम जी। है कुछो नाम पड़े है, हम कुछो नहीं जानी। अहाँ जे गलती केलियै हन ओकर परिणाम भोगे पड़त। देखियो देखियो यार, अहाँके जब पता चले कि बहिर आई लड़की तो हमरा बेटा से बियाह करबे नहीं करतो ओकरा। यौ सरकार, कान से बहिर छै ने, आना टोटल पार्ट तऽ सहिए छै कि ने? चुप रहू, अहाँके बाजब यौ, हमरा कुछो नहीं चाहिए। हमरा ओकरा माय के बचाओ आ ओकरा माय से हम बात करबै। हाँ, से कहू ने। बजाउ। हम तऽ बजा देब, फोन करबै तुरन्ते आबि जेतै। आ बात बाकी रहलै बात करे के, तऽ अहाँ जे है से अपन बात करब। तऽ ठीक छै, हम चलै छी। अहाँ ओकरा माय के लऽ के हमरा दरवाजा पर पहुँचू। हम पहुँच रहल छी। ठीक छै, हम चलै छी। बाप रे, बियाह करा दै छियै तैयो बदनाम, नहि कराबै छियै तैयो बदनाम। शादी राम घर जोड़ा जी के हम सबटा बात समझा देलियै। अब दोबारा हमरा समझाबै के कोई जरूरत नहीं। अब दोबारा हमरा कहिए के नहीं कोनो बात ही मारबै। ई अखन जाके अंगना घर बाहर रहल छै, बुझह। आँय, खाना पीना बना लेलकै तब जाके अंगना घर करतै। बाप रे बाप, कहे नहीं कबीर दास के उल्टे बानी, पहिने खानी तब नहानी। आँय, आ सएह कहि रहले ये हे कनिया। देखै छा, देखै छा? बाबूजी। कहलहुँ ये, कहलहुँ हमरा बना के दिया गरम गरम एक कप चाय। हौ दैबा, हौ दैबा। मारबै। गे दैया, गे दैया, बियाह गेलै हमर माय। माय। गे माय, गे माय, गे केहन काम केले बुढ़ारी में घिनौना बना बाप के रे दैया, गे बाप। दैया। कहलियै ने कहियो ने सोचने छलियै कि हमर माय एहन कर दे बाबूजी, कहियो ने सोचने छलियै। भाई, देहो हाथ अखनी तोड़ि धिया पुता हमरा होइते हमर माय के केना भऽ गेलै? के माय के कि केहन घटिया काम केले, लाश देखा। रख नहीं भेलौ गे। कहलियै गरम गरम बना के दिया एक कप चाय, तऽ कहै बिया गेलै माय। कोन मुंह लऽ कऽ जाब हम नैहर? लोक सब कहती एकर मतलब बूढ़े बूढ़े बियाही के। गे दाई गे, ए, मन तो होइया अपने कपार अपने बाबूजी, फेंक। ई बात केकरो नहीं कहथिन कि हमर माय बुढ़ारी में बियलै। भाई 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 भाई, क्या पियले, क्या पियले भाई? केहन भऽ गेलै? भाई, बहिर बता सबके सही में कहै कन कोनो बात नहीं बाजे के चाही बहिर बताना, नहीं तो ऊंचे बहिर सुने लगे है। गे दैया, गे दैया, कहू तऽ अब सब सब हमरा खाना पीना हमरा नहि तऽ बनतै। अपने घर बताह लगैया, की बाजू? आ पूरा गांव कटाह लगैया की बाजू आँय, बुझा साला के हमरा तऽ किछु समझ में नहीं आबैया करू तऽ करू की है बच्चा के पीटे छी कथी लए? बाबू देखियो आबि गेल अहाँके समधिनी आबि गेलै हाँ हाँ समधी प्रणाम प्रणाम नमस्कार केहन भऽ गेलै कनिको थित पर थित हो कि नहि हो आ गे केहन छै तू कनिको लासर में भेलाव केना के गेलै तू एहि उम्र में बियाय बुझाओ सही कहैए लोक सब एहि उम्र में हम गेलियै खियाए हाँ मार भाई सुनियो सुनियो कहलकै बेटी एहि उम्र में केना गेला बिया तऽ बे मैं कहै के हम कहाँ खिया आब की करबै आँय दुनू माय बेटी तऽ तेहने छै यौ सरकार ओतबे नहि हम पुतहु के कहलियै गरम गरम बना के दिया एक कप चाय तऽ कहलकै दिया गेलै माय आँय, बुझियौ हम केना केना के घर के झेलै छी से हमही जानै छी यौ बाप रे बाप समधी कहलहुँ ठीक छियै ने अहाँ हाँ हम ठीक छियै लेकिन केहन बेटी जन्मेली कहाँ हमरा गाँव में बाढ़ि आयल छै नहि आयल छै हमरा गाँव में बाढ़ि मरबाई बुझियौ आँय कहलियै केहन बेटी जन्मेली तऽ कहै कहाँ आयल छै बाढ़ि ओ तऽ अहाँके गाँव में फूही पड़लक हँ, तऽ हमरा पहिले कहती रह ना हम नहीं अयती रह मरबाई देख देख तऽ कतऽ फूही पड़ल है कतऽ फूही पड़ल है देख तऽ अंगना नहि भीजल रहै तैं फूही पड़तै तऽ ओ अंगना में खा गहीर भ गेलै हां बुझियो बाप रे बाप यौ शादी राम घर जोड़ा दी यौ केहन घर में हमरा बेटा के बियाह करा देलहुँ यौ आय हायो भाई जेहन खानदाने करेलहुँ, बुझाइया बढ़िआँ करेलहुँ बहिन बुझलियै ने अपना जनता में हम बढ़िया करेलहुँ है कथी बढ़िया कर गेलहुँ भैया तऽ देखै छियै बेटी छलै हवे कान से बहिर आय ओकर माइयो देखै छियै हवे काने से बहिर आय समद हम बहिर नहीं छी हम सुनै छियै हमर कान बहिर नहीं है अहाँ अपना कान में अथी लगा लिअ एगो आबै है रिकॉर्डिंग वाला से लगा लिअ 1300 के दे 1300 के अहाँ बहिर भऽ गेलियै ना बुझियौ मशीन के जरूरत हमरा छै कि एकरा छै यौ अहें कहियौ आब आँय आब की करबै भाई जे बहिर है से भाई कान में मशीने नहीं लगेने छै आ जे नहीं बहिर है से कान में मशीन लगेतै बाप रे बाप मन तऽ होइया ईंटा एगो लऽ के कपार फोड़ कपार फोड़लू लेकिन फोड़ब तऽ साला के खूने भुबिया देतै दाय कहलियौ ठीक ठाक छै रहै छै ना की कहलही ठीक ठाक से रहै छै ना ठीक ठाक से हम हाँ जवाब बड्ड नीक बड्ड नीक छियौ मर ई कोन बात भेलै हम कहै छियै केतनो तऽ भाई सुनबे नहि करै छै दुनू माय बेटी अब भाई माय बेटी में माय बेटी केना बतिया यौ चूना लाल बाबू बहिर बहिरे के बात सुनै छै बुझलियै ताहि दुआरे कहली ओ दुनू जे माय बेटी छै देखै छै कते बात बुझै छै अहाँ कहै छै हमर बाते नहि बुझै छै। की हम खाना बनेलियो भात आ चना के आलू के तरकारी उसैन के देखी ना ओ हैया अच्छा बुझलियै साला तऽ हमर बात समझबे नहि करै छै आ दुनू बहिर में बहिर बतिया हेतै समझ जाए दाय खाना पीना बनि गेलौ हम आय हम नहा लेलियै भोरे दू दू बाल्टीन पानि से ओ नहा लेलियै खा लेली अच्छा ठीक छै सवेरे सकाल बुझियौ देखलियै कहलकै खाना पीना बनि गेलै तऽ कहै हम नहा लेलियै उ मैं कहै कन खा लेले बुझियौ दाय कहलियै और सब छै ने बढ़िया हो गे मे हमरा घर में यह यह दू दू गो छै यह यह ओ देख लेलियै ना आब अकिन भेल आब तऽ दुनू के दुनू बहिर पकड़ा गेल आँय? हँ से तऽ बात सहिए कहै छियै अब कहियौ सरकार हम कोना रहियै एहि घर में आँय? बस कहै है कुछ सुनै है कुछ आँय? कहलियौ कि बाप रे बड्ड बाप। नीक छियौ बाबुओ बड्ड नीक हौ कहती रहता हम बाबुओ के संग लेती ओरा हो बाबू पंजाब चल गेला हमरा कहिया बाप भेंट रे करैया बाप। बुझ ए एना करो ना पूरा खानदाने के घर में पैसा लो साला हम ही नहीं रहबै घर में बैसा लो बैसा लो वहां से अहिर बहिर बता सन सब सब भैया कहियो सब कर देला घर घर शादी कहली एते नहि खिसियाओ जे होय के छै सएह हेतै ने हाय कथी हेतै अहाँ सब तऽ फांस में फसेलो हाय गल्ला काटि देलहुँ हमरा बेटा के गल्ला सामान अहाँ कहलियै हमरा एतऽ रहेला ठीक छै अहाँके हम खाना बना के खुआएब अहाँके कपड़ो आर खींच देब सबटा अहाँके काज हम कऽ देब बुझियौ और आर की चाही गेलु कि ना से अतऽ से गेलु कि ना गेलु देखियौ एहन अब अहें सब कहियौ तऽ सरकार। मिलबाक चाही। अब अहें कहियौ सरकार। हाँ। दोगा दोगी कखनो एगो बात सुनि लै है। हाँ, बाकी सबटा बात तऽ नहिए सुनि पाबै है। हाँ, अब कहियौ उ सब जते जोर जोर से चिचिया है ओते जोर जोर से हम चिचियाब तऽ सारके ठोटे ने सुखा देत, अतरिये ने दुहा देत यौ। अहें कहियौ आ कोनो बात रहतै सिक्योरिटी तऽ हम केना बता दियै चिचिया के? ये माँ ये सिगरेट पीथिन? बुझी बुझी बाबूजी, सिगरेट हानिकारक होइ छै। बाप नहि पीथिन फेफड़ा फोफी भऽ जेतन। ई बात केना सुनि गेलै? देखलियै, कहलियै सिक्रेट ई बात तऽ कहै सिगरेट पीथी। आँय, अब अहें कहियो एना मे केना रहू? हौ दैबा, हौ दैबा, मन तऽ होइया कि घर छोड़ि के चलि जाय। कहली कि आज से हम अही लग सुतब। बाप रे, सुतू यहाँ घर में, हमरा नहीं सुतै के या, हम जाइ छी। अहाँ की ताकै छी? अहाँ कुलो, अहाँ कुलो। आ कहलहुँ, अहाँ के की है? कहलहुँ फरसा जी के शादी में जरूर आयब अहाँ। है, अहाँ के की जाइया? अहाँ तऽ एक नंबर के दलाल छी। है, अनरा कनरा बाबा जे नांगर लूल बता सनक सबके अहाँ तऽ साटि दै छी आ सबके बियाह करवा दै छियै। अहाँ के की जाइया? अहाँ के तऽ पैसा से बुझलहुँ मतलब। बुझलहुँ, बियाह करा देली तैयो नीक आ नहि करेली तैयो नीक। बाप रे बाप, बुझियौ तऽ अब अहें सब कहियौ सब्सक्राइबर बाबू, हैं, अहाँ सबके की जाइया सब्सक्राइबर बाबू? अरे जे जाइया से हमरा जाइया। हैं, अहाँ सबके बहिर से पाला पड़त तकर बाद ने पता चलत। हैं, अहाँ सबके तऽ कहियो पाला नहि पड़ल। अहाँ कहबै ईर घाट सुनतै वीर घाट। हैं, अहाँ कहबै मुंडा पुल, गुंडा कहियो भिड़ाइए देत।